चोटकल चोटकल गाल के फुलाउ यो साए। बाप रे बाप। नीक लगैया? शादी से पहले अपने हाथे खाइए तऽ हमरा पेटे नहि भरे। किया? पता नहि किया हमरा भगवान जचना दै छलै कि की दै छलै कि आइये बियाह अहाँके कऽ बाबू ले। कहै कि अहाँ पहिने बहुते बहुते खाइ छलियै, लेकिन हमरा हाथ से ओते कहाँ खाइ छियै। उह, पहिले बड कम खाय के लिए। आ बेसी खाइ छियै। ए अब खिया जाए है ज्यादा। हम लक्ष्मीनिया छियै ना। आ छौड़ो सब कहे कि रे कलुआ तू लैट गेली हँ। वएह दुआरे हमरा एगो गाना याद पड़ा है उ वाला। कोन? बहू के हाथे खेबै हम चतेर जेबै रे, आ बहू के खातिर कुछो कुछो हम कर जेबै रे, आ बहू के हाथे खेबै हम चतेर जेबै रे। खाओ ना। बाप रे, लोग सब देखते कि कलवा दुनू सैं बहू एक जगह बैठ के आ वो अपने हाथ है अगर घर वाली पीवे है देख जड़ते, पड़ोसिन, हाँ, जड़ते, जड़ते। कहने देख पड़ोसन जे एहन हो। एहन चीज गोतिया दिया सब देखऽ चाहत। न, न। ई, जड़ जड़ के तऽ राख भऽ जाइ छै। हमर बुढ़वा तऽ और हमरा पर कुम्हरैत रहत, कुम्हरैत रहत। बापो हाँ। के सब नीक नहीं लगैत रहै छै की? पता नहीं किया नहीं नीक लगे। अरे बाप। आ जबकि हम अहाँ तऽ घर वाला घर वाली छियै ना। तऽ कि ओहिमे जलन ओकरा की होइ की छै? जाने गेलियै? कनि खियाउ, खियाउ। खाउ, खाउ। अहाँ हमरा नहीं खुआबै, हम अहाँ आइ के नहीं भूख खुआबै। बड़ जोर लागल छै, बुझलियै? आइ दुपहरे से नहीं खेलियै चाय। हम तऽ कहै छी भरि दिनमे अहाँ 5 थारी खायब तऽ हम 5 बेर अहाँके करे करे अहाँके खिया दू की? की खेले छियै? खेलियै, तुरन्ते खेलियै। की? तुरन्ते हमरा नहि ने आदत छै जे हमरा कोनो हम नहि खुआ ने देखै देबै, छली। तऽ हम अपनो खा लै छी। हाँ। लेकिन अहाँके तऽ आदत भऽ गेल है। आदत बनि गेलै। आ देखियौ, ई आदत अहाँ जे बिगाड़ि देलियै हन, गड़बड़ केलियै हन। देखियौ। मानि लिअ कोनो मर मेंटेंसमे हम कहूँ बाहर चलि गेलियै, कहीं गाँवमे, गामे गमाइत चलि गेलियै, तऽ अहाँके जे याद एतै हाथ से खियाबै वला, फेर हम खेबै केना? ओकरो उपाय छै कि? आँय? ए, की एक- साथे चलबै? ना। तऽ? एकटा चम्मच अहाँके दऽ देब, बुझली? ओहो। आ ओहि चम्मच से अहाँ खायब आ बुझबै कि हम अपना हाथ से अहाँके सुट सुट खुआ रहल। हे बान बड़ी फुर्सत से हमरा साइके बनौले बारे। बाप रे बाप। की? इएह सब जे हमरा है ना, हाँ। बुझियौ हमर शरीर के हहारा के छोड़ दे है। भोज आर गाम गमाइत कहियो खाय ला जाय, कतबो खाय तऽ पेटे नहि भरे है। आ जबकि हमर अगल बगल में जे पंक्ति में बैठल रह, ओकर हमरा पेट फटि गेल खाइत खाइत, आ हमरा पेटे नहि भरे है। पता नहि किया आदत लगा देने छियै ना। एहिमे कोन बात छै? तऽ ई कोन बड़का बात छै? आँय? देखियौ, भोज में केतबो खाइ छी पेट नहि भरे अहाँके। हाँ। अहाँ की करब, खायब से खायब, आ नहि खायब ने तऽ लोटा में सब भरि लेब। हाँ। आ घरे लऽ के चलि आयब। आ तकरा बाद जेना हम खुअबै छी अहाँके, बाप रे तेना बाप। अहाँके सुट सुट ई खुअबै। आइडिया हमरा लगबे नहि केलै। पत्ते उठा के लऽ के चलि एबै। हाँ। हैं, देतै आ पत्ता सुधे लऽ के चलि एबै। लऽ के चलि आ घरे पर खायब। तऽ की? हम खुआ देब अहाँके। अहें तऽ छियै ये। हमरा जकाँ कनिया भगवान नसीबे वाला के दै छै की? जेना अहाँके लेल ने भगवान बड़ी फुर्सत से, हाँ। तऽ अहाँके भगवान बड़ी फुर्सत से हमरा कनिया के बनौले बारे। लोग कहै छलै रे कलुआ, तोरा जब बियाह होतो, कर झुंगरी भेटतो, नेंगरी लुल्ली भेटतो, सबके जरा देलियै। हाँ। अहाँके सुंदरता देख के तऽ लोग बेहोश भऽ जाइ है। तऽ? शान से निकलै छियै, बुझलियै? आ कनि खियाउ, साँढ़ होके निकलबै। तऽ? लोक देखियो के डरे के चाही। तहन लोग कहतै कि देखी कलुआ घरवाली के हाथ के जे खाइ छी कैल धरि, लोग थोड़ी बुझै छै कि मुँह में खुआबै छी, उ तऽ बुझतै कि कैले धरि खाइ छी। खाइ है, ककरो थोड़ी पता है। अहाँ तऽ फुलायल जेबै जे कथी कहै छी जे हम हाथ से खुआबै छी, हाँ, ताहि दुआरे। बाप रे। की? नहि, उ एगो गाना छलै, उ कनि खूब खाओ यौ दुल्हा आ खूब मोटाओ यौ दुल्हा। हाँ। तऽ उ वाला बात है, खूब खाओ यौ सैया, खूब मोटाओ यौ सैया। हाँ। है ने? हाँ। खियाउ, खियाउ। दियौ, दियौ मुँह में। हमरा हाथ से पेट उट भरैया ने नीक जकाँ? देखियौ, इहो में फूटे वाला बात है। नहीं, पेट आधा के हमरा तो बुझा अंग अंग भरि जाए है। हाँ। तऽ आधा पेट नहीं खाय। हैं? से कहि दै छी। 2 नहीं। घंटा लगबे करतै ना, लेकिन हमरा प्रेम अहाँके दू प्रेम से देखियौ, आरामे आराम से जे खाय में मजा है, हाँ। उ धाय धाय कहाँ साफे ने। साँझ खन जे माछ लऽ आयब, हाँ। तऽ की करब, काँटा छोड़ा छोड़ा के अहाँके वएह कहै वाला छलियै, अहाँ अन्हार में कहीं जेना तेना खिया देबै, काँटा छोड़ा के खियाब, कियाकि हम अपने से खाइत रहै छलियै तऽ काँटा छोड़ा के। हम कहियो एहन कैली है अहाँके काँटा गरऽ देली है? नहि, हाँ? से तऽ नहि छोड़ा गरऽ छोड़ा देलियै। के धिया पुता जकाँ अहाँके खुआब। ओहि दिन हड्डी नहि टूटे छलै तकरा अहाँ पिचका देलियै लोरी से लोटी से। तऽ? आ से हमरा खियेलियै छोड़ा के। बाप रे, हम तऽ कहै छियै एहन बहु जे है, हाँ। सबके नहि, सबके नहि दिया। सबके देते तऽ हमर भेलबे नहि रहतै। खाली अहीं के। हँ हँ, खाली हमरा। तऽ जहीं के खाली हम खुआबैत रहबै। एहि जन्म में तऽ भगवान दऽ देलकै। हाँ। आ हम सोचै छियै सातो जन्म जे है अहाँके हमरे हमरे नहाइत घर वाला हाँ। आ अहें नहाइत घर वाली दिया। हमहूँ भगवान से अहीं सबके घर वाला मांगै छी। घर में एते काल्हि भऽ बाल बच्चा ना, ना, हेतै बाप रे। तऽ रोजी रोजगार भेटतै ना। बाप रे बाप। बाबू अयलै। सब हाँ। बैसब ना, खाना दिए। देखो, अभी वह गुरा रहे कहल कहली क्या? कतऽ पैर टूटल छै बौआ? पैर तैर टूटि गेलो? हँ। नहीं। विकलांग भऽ गेल। अच्छा, मुँह में लकवा मारि देने छौ। एना एक किया जा बजै बैठ छौ? जाओ। हमरा लकवा क्या मारा? दुश्मन के मारते। एना किया बजै की छथिन? कहला चाहे छौ? खा, खा। हाँ, हाँ। ना, है, देखियौ, की कर- देखियौ। की अहाँ करै तऽ छौ? देखियौ। हेबो करे के तऽ जरे है हमरा से। हेबो करे के तऽ। अहाँ देखियौ ने। एकटा कोढ़िया भऽ गेला हैं, और कोढ़िया बना रहक ना। है तऽ कोरिया कथी के है? या ने कनि हमरा कनि याद है मुके या ने। तऽ कोन हमर घर वाली तऽ खेत ककरा? ये बाबू, अहाँके हमरा एक जगह देखी नहीं चाहे छथिन। या बाते है। तऽ दोसर के देखै छी। चाचा लऽ लेला अपना अपना पर, अपना पर लऽ लेला। बेटा पुतोह के हैं? एक जगह देखै छी तऽ सास ससुर के खुशी ऐ होइत हे, रहै छै। कनिया, कनिकबो ई तोरा शौख नहि होइ छ जे हमर घर वाला नीक लोक बने, काज कतौ करे, दू पैसा कमाए? तोरा हम खराब नजर आबै छियै आय? सब गांव में कहै बाबू कि जहिया बाप कमाए के होतै ना, होश भऽ जेतै। हाँ। तोरा एहन बाप ककरो नहि दे। खाय पिए पर आरोप बेजोड़ लगै छै। आदमी छै। लोक के मोबिया- बेटा बाप के देखै छै कि हमर बेटा खूब खाए, खूब मोटाए, खूब तरक्की करे, आ तू तऽ जरै छ हमरा से। अपन जरै छ। कमाई पर खैता ना, बुझली ना, अपन कमाई पर ए। खैता। एक दिन कमेबे करतै। कोनो कमाई पर खाइ छै, खाइ छै ना। अखन घर ही के करे। अखन ही तोहर आ हमर। नहि कमाइ छी। तोहर एहन विचार रहतऽ ने कनिया, तऽ ई तऽ कोढ़िए छै, मोग मेहरा भऽ ई जेतऽ। तऽ चाहै छथिन। नुआ उतारि कऽ दिया। जे मम्मी के छोड़ि के चलि जाइ। मुँहे लगानाइ बुझला बेकार ना? बुझलियै? आहो की हमरा से जलन है? बता बता, खोल के बता भाई। पुछियौ ने, पुछियौ। आँय? जलन इएह है जे तू हमरा नसीब में बेटा बनि के आबि गेला, बस एतबे ए, टा। तऽ कैला जन्मे? हाँ। कैला जन्मेला? पुछियौ। बच्चे में मारि देता। से जे बुझतियै ना जे तू एहन छुछुनर वाला चालि करबही, हाँ, तऽ देखियौ, मारि देने देखियौ। रहितियौ। बाप। कथी छुछुनर वाला? एक ककरा टा- कथी करियै? है, आँय? तोहर संगी साथी सबके बियाह भेलो, एकोटा के घर में जाही तऽ देखै छी कि मौगी खुअबै छै। हैं? तऽ ओकरा सब तऽ करम फूटल है जे मौगी नहि खिबे। अच्छा। हम एगो नसीब वाला छै जे हमरा बहू खियाबे। बाबू, एकटा हाँ। बात कहथुन, हमरा ई खुआ सकै जे हम एकरा खुआ देली तऽ की भऽ गेलै? आँय? खियाबै सएह के छै? बहू के नहि खियौतै, बहू सएह के नहि खुअतै तऽ ककरा खुअतै? ससुर के खुआबऽ जेतै? हँ, ला बस खुआ दै छी नीलको। हाँ, खाही के मन है, खाही के मन है पुतोह के हाथ है। एकटा काज कर ना, कतौ दुनू हाथ के थोड़ि ले या काटि ले। ए। विकलांग भऽ जेबही ना तऽ मुँह में के कथी पछुअरो धो देतौ। सुनियौ। कनिया। सुनियौ। हाँ, तऽ तू बुझली ना? पूछिए ला कि हमरा विकलांगे छी, हाथो टूटि गेल, ए, सुन। गोरो टूटि गेल, बुझला? बड भाषण भेलो। काल्हि से घर में नहीं रह के छौ तोरा, बुझली ना? देखियौ। नौकरी खोजि देलियौ हँ, टीमर लकड़ी टीमर छै ना। भगवानो माफ नहि करता सएह बोके जा लग करे छल जला। अच्छा। भगवानो ने माफ करता तोरा। ये कोनो बात नहि छै। बात रहलै कि की कहै छै, मुँहमे खुआबऽके तऽ भोरे जायब तखनो खुआ देब, आयब काज पर से तखनो खुआ देब। हम खुआनाइ कोनो बंद करब जे अहाँ ड्यूटी करू ने। हाँ, ई ठीक है। कतबो तू अल्लाह के मेरे हिसाब चल। चलिते रह। खेबे कर। घर कतऽ जा रहल छै? चलू, आब निकालू तऽ, आब निकालू। चलू, घरमे लक्ष्मी खुआ। तू खेबा तऽ बोल दे, पठा दे छौ।